ये कनिया, देखिए कनिया, कनिया, ये कनिया। जी जा, माँ जी छथिन। दैबा रे दैबा, बुझाइए हमरा बेटा के याद आबै छै ने पुतोह के। कनिया। आय। अरे कोई बात नहीं, कोई बात नहीं, हम बुझै छियै जे हमरा बेटाके अहाँके याद आबि रहल यऽ, लेकिन आखिर करबै तऽ करबै की? बेटाके जे सरकारी नौकरी भेल छै, आँय, फौजीमे बाबू हमर जाइए तऽ साल दू साल पर अबैए आओर अहाँ असगरे बिताबै छियै एहिठाम। ओ माय, सपना देखै छलियै। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। की भेलनि? कहली जे खाना कनि बनबै दुआरे एली रहए जगबै लए, कनि खाना बना लेती ने। माय, छोटकी नहि बनेलखिन? कहाँ बनबै छै, ओ तऽ आओर एके टांग पर नचऽ लगै छै। अहीँके अरारि पर ओहो सुतल छै। माय, बुझै छथिन, एक तऽ हम भरि दिन थाकि कऽ आबै छी, अभी ड्यूटी कारा चलि रहलै हन, जते है जे दीदी सबके 10 टकिया ग्रुपके जे है पूरा फाइल बनबे पड़ै छै, फेरसँ मिल रहलै हन ने, आ पूरा पैर हाथ थाकि जाइ है दिन भरि। अखन हम खाना बनेबै से नहि हेतै माय। अच्छा, हमरा कोई बात माथा दर्द कोई कर। बात नहीं, सुति सुति रहू अहाँ। ठीक छै। सही माय। बात छै। अरे पढ़ल लिखल पुतहुआ छै हम, ओहोमे कि सरकारी जॉब करै छै बेचारी। भरि दिन तऽ बाहरसँ थाकि कऽ अयबे करै छै आ घरोमे जे करतै छियै, हम बुझै छियै तोहर हाल। से कि याद आबै छै बेचारीके। अहिना जवानीमे जे बुढ़वा हमरा छोड़ि कऽ चलि जाय, तहिना बुढ़वा लए हम तड़पैत रहै छै, हम तड़पैत रहै छलियै, लेकिन आखिर हम कऽ की सकै छी, कऽ की सकै छी? एक औरतके दर्द तऽ औरते समझै छै, औरते समझै छै। कोई बात नहि, कोई बात नहि, उठऽ दै छी। उठतै ने तऽ कहबै बौआके कोह पंदी लए छुट्टी लऽ कऽ चलि एतऽ, चलि एतऽ घरे, तऽ अपन करैत रहतै ड्यूटी। खाना बना के दी खाय लगी, मुंह ने कंठ गोला हम को दब धोची के। हे हे, एना किया तू चमकै छो से कह? आ अरे तू खाइए ला बना लेबो तऽ कोन बड़का जुलुम कऽ देबो, कोन बड़का जुलुम से कह? क्या बनाबी से, क्या बनाबी से? आ हम मोरक छी तै सकी? आ मोरक छी तखन खाना बना के खिया, जब पढ़े लिखे तखन आगो ने देबे खाय लगी परस परस के। ओ दुनू से बहु नौकरी करै छै, दुनू पढ़ल लिखल छै। तोरा जब अंगूठा छाप गवार नहि छै। तू घरमे कम से कम खाना पीना बनाहो, आँ, ओहिना दुनू के पेट भरतऽ? अकरा पढ़ा लिखा के नौकरी पर नौकरी देवलकै आ हमर सिया के नहीं पढ़ल के लिखल के ताई गोबर गैस बनल छै, गोबर के चोक। हाँ, जखन तोरा से के कहिया जे बुआ रे पढ़, तऽ जाइ छला गुल्ली डंटा खेलै ला, बैट बॉल खेलै ला, कॉपी किताब चौक चौराहा पर राखि कऽ। पुछलो नहि से के? नहीं छै तऽ अहाँ के कमी है। हाँ, बुझलियै? हमर हमर कमी कमी नहीं छै, ओकरा अहाँ के कमी है। पिछुआरा लागल जाइ छै। एगो के थकिया थकिया के दै छै हमर बेटा या बड़का, आँय, आ छोटा के छै अथी देने। हाँ, डला देने। ठीके बात। आ हमर बेटा जे पढ़ि लिख लेतै तऽ तोरे से बियाह होइतै रे, तोरे से। हमर किस्मत फूटल या कि हमर एहन अम्पर गवार हमर सिया मिलल। बाप रे। बुझलियै? ना, हमरा बेटा के दूसरे आ हमर के जेना चोट कि मिलल। हमर बाप ने पढ़ा के एकरा नौकरी आ धरा बड देलकै। बजैया, एक नंबर के दोगली छै पूरे, एक नंबर के खबरदार कहि दोगली। देलियै। जे छै से ए, जट के पुतौ छै, do उबी छै तऽ जट के पुतौ, डूबी छै तऽ जट के पुतौ लगे। हाँ, तऽ पुतौह लऽ कऽ डुबाब नहि डुबाब। अरे ओ तऽ पढ़ल लिखल छै, नौकरी करै छै, दुनू प्राणी कमा कऽ दै छै हमरा जे देखो ले ना, माय कर। देखो ना कि तार देत जट के पुतौ, तार तारि देत देत। आ फूल के बिछाना लगा त देखब ना, दूध के उठाना, फूल के बिछाना ठीके लगा छै। त नहि देखब ना हम। नहि बना खाले, हम बना कऽ बैठ कऽ खइबै। हाँ, तऽ किया नहीं बन के हाँ। खाबी? किया नहीं बन के कभी? हम केकरो न करने छी, केकरो बाप के माथी नहीं छिले। अच्छा। से हम बना बना के खियाबै। तोहर हम बेटा बेटी छौ, तोहर हम बेटा बेटी छौ, तखन तू गरियाने छी हमरा, एहन एहन बात कहने छी गै धोची? आ जाइ छियै छोरा के कहै, जाइ छियै छोरा के छोरा के कहै। कते- की हाँ, कहै? हाँ, जाइ छियै कहै। छोरा कते, छोरे कते, बाप रे, ई धोछे बुढ़े के गार के ना छम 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 करे जटकी पुतौ लागी। आय पढ़ल लिखल है तकरा खाना बना के खाना करा खाइ लागी दियो, आ जे मुरो खाइ से कहन ना छोटा का काम धंधा करती जाना, नौकरा आने छै तेने कोन ठेने आप कछ भी कदम धोची के। हद्दे पार करिए जे, हद्दे पार करिए। देख ल, देख ल, दई बारे दई बा, हम पागल भऽ कऽ मरि जायब एहि घरमे, जे मरि जायब हम पागल भऽ कऽ एहि घरमे। घरमे तक तऽ मौगी सब पेरने यऽ। आ ओहि सरधुआ के जे कहलियै जे कुट्टी काटि कऽ माल के सानी लगा दही, तऽ ये बैठ कऽ नीन गबै छै। रै रै रै, काम काज सुझै छौ कि नहि सुझै छौ? आ की काम कहै छै? काज सुझै छौ कि नहि सुझै? की कहै छै, की कहै कहै छै? छियौ? की कहै छै, हैं? रे, एहिना से दिन गुजर जैतौ। पढ़ाई दिन में जे कहलियो पढ़ लिख बाबू रे, तऽ छिछियाल फिरल चालू चारू दुनिया, बैट बॉल खेले ले जाइ छले, चोरी करे ले जाइ छले, कोन कोन करम नहि तू कैले? आँय, एते हटला दबारला के बाद तू नहि पढ़ाई कैले लिखाई कैले, आ अखन जे तोरा कहै छौ जब खेती बाड़ी कर, माल जाल पोस, जे कम से कम ओहो से 2 रुपैआ के उपार्जन हेतौ, जे सब प्राणी के दिन गुजर जैतौ, तऽ बहु ने एकदम से छल रे बदन गार तखे पर करै छु आ आ एत तू बच के नीन गबै छ रे नीन गबै छ बहू के नाम नहीं ले बुढ़िया बहू के नाम नहीं ले नहीं तो कंठ दाबि के मारि देबू कंठ दाबि के मारि देबू कंठ दाबि के मारि देबू हमारा बहू काम धंधा नहीं करे बहू के नाम लिया कंठ दाबि के मारि देबू हम कहियो मार दे मार दे सारा धुआ मार दे हमरा आ एला खाए ला कहलो करे ला दुनू के तू कहै छै हम बाहर से आबै छी थाकि कऽ आ तोरा भऽ के गेली कहै ला तऽ हमरा अठी से गरिया लखन भले तोरा कहै ला भले रे, गैर तऽ तू पढ़ल लड़ै छी रे। हमर घर वाली नौकरानी हैं जे तोरा भनसा कऽ कऽ देके देतौ हैं आ नौकरी कऽ कऽ अबे तक ई घर में खाना नहीं बनेतै ओ तऽ यानी कि आब तू सब मिल कऽ एते पर उतर गेली दुनू से आबो से है ना उतरि गेलियै उतरि घिन कऽ दे हमरा नहीं रहबो जर में रह ना देखै छौ कते दिना तोरा देखे हो एक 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 बेर तऽ खाना बना के देबे नहीं करतौ गे तऽ हमरा नहीं चाही ओकरा दुनू से अब ओकरा अपन नौकरी छै तू अपन दुनू प्राणी सोच ओकरा तोरा पढ़ा दुनू के लिखा नहीं छौ देली। नौकरी तऽ तू दुनू जान हम एगो ने घर में है के एक मुट्ठी चाउर देबौ ने गहूम देबौ ने एक कट्ठा खेत देबौ ए महाभारत उठा दो हाँ, महाभारत उठा महाभारत बुढ़िया देखबी तू तू कथी करबी? देखबी? खून कर अरे, देबी? ओकरा हैं? पढ़ा खून लिखा कर के नौकरी करा देली हमरा नहीं पढ़ैती रे सारा दुआरे खून लगौ ना पढ़ै ले कहै छली तखन छिछियाल फिरै छली तो गाछी गाछी छिछियाल फिरै छलियै नहीं पढ़ब हम एहने रहब अखन तो हमरा दोष दै छी रे, हमरा दोष दै छी रे हाँ? गाय गाछे गाछे छिछिया छली त पकड़ के आनते अच्छा। हैं मारते हाँ, पढ़ैते हाँ, मारैत मारैत त तोर पीठ के रीढ़ तोड़ देलियै देखी ने देखी ने रे हाँ? से तो सही है अखन तली पीठी दर्द करते हैं आब जो चोट जे है से जुए ले हन निजुए ले हन हाँ तऽ आब असर करै छौ बच्चा के माय बाप पढ़ै ला कोन कोन कर्म नहीं करै छै रे दो जहाँ तक हॉस्टल में के दो आबै छै ओतऽ से भागि आबै छै आ जब कमाई के बेर आबै छै ने दुनिया जब देखै छै ठोकर लागै छै तब माय बाप के कहलक हमरा तऽ पढ़ेबे नहि केलक हमरा तऽ पढ़ेबे नहि केलक लेकिन अपना जे दिमाग में भुस्सा कसल रहै छै पढ़ै समय में से गलती नहि कहै छै जे से गलती नहि कहै छै कुछो नहीं बुझै छियै खाना नहीं बनेतै हमर घरवाली तऽ नहीं बनेतै हाँ। एगो नहि काम नहीं करबै हम ठीके छौ ने तू करे एको गो काम हाँ। ने तोहर बहू करतौ एको गो काम ओकरा दुनू ओहि छोड़ा के कहै छियै ओकरा बहू के तऽ नौकरिए छै ओ अपन दुनू सोचि लेतै है ना हाँ तू तऽ हमहूँ जा। सोचि लेने छियै हाँ, तऽ चल हमरा आधा बाँटि दे ए, आधा बाँटि दे आधा बाँटि देबौ जब तक हमर शरीर छै ना तऽ एते गो दुनू में से केकरो नहीं देबौ की? एते गो नहीं देबौ गे जा झट्टा जीवे पकड़ के ताक। घिसिएबौ अच्छा, हमरा भूल जेबौ तू हमर मैच हमरा झट्टा घिसिएबी रे हाँ गे हमरा हाँ। किन्तु घिसिया के देखी किन्तु देखी घिसिया के देखै छियौ तू ने देखी घिसिया से के। देखै छियौ तोरो ठीके छै जाइ छियौ समाज में कहै लए जे हमर बेटा हमरा झोटा पकड़ के मूर्खा हवा घिसियल के हन या तऽ जो ना हाँ, हाँ, जाइ जो ना छी, कहि दिहे जाइ छी। जो ना आ जाइ छी हम अपना घरवाली के कहै हम नहीं छोड़बै गाछी सोगी के आइ तोरा जान से मार देबो हम बहुत बता सोगी ने सुनै छलियै। कथी छै धोती सोगी ने तू सोगी के कथी छै के धोती हम ओरे छौ अरे मूर्ख पर छै त अपना हमरा एगो गाड़ी सोगी नै त बेटा खा छी बेटा के खा जा दुआरे हमरा हमर से के फरिया ना फरिया त फरिया आइ हम फरिया लू तोरा से हम फरिया ले बौआ आइ हम जीवन काटबो मूर्खक हम लाठी जीवन बीचे काटबो कपार। समझली मूर्खक लाठी। अरे लड़े के तोरा दिमाग बुद्धि तऽ बिल्कुल नहीं हो। अगर एतने दिमाग रहतो ना तऽ किछु पढ़ि लिख लिते बुद्धि आबि हमरा तऽ हम तऽ मूर्ख छी तऽ हमरा दिमाग रहै छै तू पढ़ लिख तू के झगड़ा करै छी तऽ के? तू किया अरे छोड़ू आ। ए, की हमरा घरवाली के मारै छी के मारै छी के समझा लिअ। ए अहाँके की करना है की करना है हमरा कुछो नहीं करना है तखन से देखै छी हम चुपचाप घर में सुता छी कतऽ मारि लगलियै नहीं, नहीं, कोन है? हमरा सबके अत्ता फरिया फरिया लिअ तऽ फरिया लिअ ना नंबर के मगचतिया हो गेलै मगिया मगिया हवा एहने एहने मर्द के कहै छै आइ ज्यादा नहि बाजू भूलि जायब कि अहाँ हमर भौजाइ छियै तऽ फरियाली से बुझि लिअ आ मगचतिया जकाँ उड़ू नहि जा ए उ रब कथी नहि किया हमरा घरवाली के मारलियै हैं अरे अहाँ अपना घरवाली के बुद्धि कनि सिखैयौ ने ये मारू तऽ हम आयल छी मारू नहीं छोड़बै मारू टांग तोड़ दी टांग तोड़ दी हैं? बुढ़िया फेर कहि दै छी मार। हम नहीं छोड़बै जा, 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 जा। हाय, हाय, हाय। के मार के मार सिया के मार देलकै के सोगी के सोगी हमर सिया के छोड़ हमर सिया के छोड़ नहीं छोड़ सिया के मार छोड़ दे बर्बाद नहीं मार ये दुन्नू के यो हट जाओ। कथी भेलो? गे मोगी गे मोगी दू दू आदमी मिलके मारे छल तू बचेबो नहि केला आगे के छे मुर्गा के टांग के वाला ज्ञान इसके बीच हम नहीं सके छे धोती से मुर्गा के टांगला पैसा रहतौ तब ना ओ जरा तो तोरा के छे कि हम मुटकी के मारबो तो तोरा कहै छलियौ ने कि एकरा से लड़ाई नहीं कर। आय पढ़ाई के साथ साथ जे है से करोटो करोटो केने है। आय देखली केने मौगी से मार खेली। गांव सब में जाब त लोग सब की कहते कि मौगी से मार खेल के मौगी से मार। धन्य कहते रे सारा धुआ। ये बात समझाबै छलियै। आय अभी के समय में जकरा पास पाई छै, जकरा पास ताकत छै, तकरा सब सलाम करै छै। रे भाई से मिल कर रहबी, भौजाई से मिल कर रहबी, दुनू अनपढ़ गवार छी। काल्हि के दिन कोनो तरह के नारी नुकसानी हेतौ, कोनो जरूरत पड़तौ तऽ हम चाहै छी कि हमरा जीवित में हमर बेटा सब एकठाम रहे, ताकि ओकरे से पाई लऽ कऽ तोरा लए एगो बिजनेस खोलि दितियौ, तोरा आगाँ बढ़ा दितियौ कहुना कहुना कऽ। कते दिन से तोरा कहै छौ कि हमरा जे है से कपड़ा के दुकान खोलि देबे। अरे आब हम तऽ ई सोचै छलियै कि हम छोटकी दियादनी के जे है और किछु पढ़ा लिखा के हम अपने साथे जे हम अपना नौकरी पर लगा लेतियै, लेकिन एकर सबके बोली व्यवहार चालि चलन तऽ बिल्कुले अलग छै। अरे की कर सही में सोचे छलै हम के जनिल हम तो तब कैला लड़ाई केलही, तब केला तोरा जे पढ़बे पढ़ा लिखा के तोरो जे साथ में ल जेतौ त तू पैसा सुन ना, हम कथि कथि कचरी मुरी के हमरा दुकान खोल दिया लागी। दू बही के पढ़ा लिखा के तोरा नौकरी धरा देतौ। नौकरी बड़का लड़ाई नहीं करिया कनिया कहली अरे उ दुनू तऽ मूर्ख चौपाट छै, अहाँ तऽ पढ़ल लिखल छी, शिक्षित छी, अहाँ किया एहन काम कैली? देखियौ माय, तखन से ओ गरियाबै छलै, हिनका गारि पड़ै छलै, हमरा घरवला के हमरा नहि बर्दाश्त भेलन, अतऽ पर बैस बैस के गारि पड़ै छलै, कते बर्दाश्त करिए। चलू ई सब बात भुला जब हद से ज्यादा गुजर जाइ छै आदमी तऽ किछु करे पड़ै छै। ओ सब भूलि जाउ, बुझलहुँ? एकठाम रहला से अहिना गलती सलती होइत रहै छै। दीदी दियादनी तऽ अहींके छी। हमर जेठकी दीदी जाउ ने, हमरा दीदी नहि कहू। बात नहि, कोइ बात नहि, कनिया माफ कऽ दियौ। समोसा जे लेबै हम ने आइए ड्यूटी पर से तऽ हम नहि देब अहाँके। ना हम खबै, हम छोटकी बहिन आके छी ना। सही बात, हाँ, तऽ अहिना बनि कऽ ने रहैके चाही। माफ कर दिया ना। की कोई ना भौजी के माफ कर देते, अब ओते मार लगे तैयो नहीं माफ। अरे माफ कऽ देते। सुन तोरा ना भैया के कहै छियै, अगिला महीना में भैया अबै छै छुट्टी लऽ कऽ, ठीक ना? तऽ तू जइहे भैया संगे मार्केट करै लए, भैया तोरा सब सामान किना देतौ आ कपड़ा के दोकान खोलि देतौ। चुप कर, ठीक? कपड़ा के नहीं तऽ सतुआ के दोकान खोलि लेबै मे ना, से तोरा खोलि देतौ बड़का भाई, ठीक छै? हम अखन जिंदा छी। ककरो भी माय बाप ई नहि चाहै छै कि जे हमर बाल बच्चा निंघटि जाय। एगो बेटा हमर बनि गेलै, एगो पुतोहु बनि गेलै, तऽ उहे लायक के कोशिश में हम हरदम रहै छी जे तोरा दुनू प्राणी के किछु ने किछु करबा के निकालि दी। माय गे, तोरो चोट लगलू कतौ? तऽ तोड़ि दे, तोड़ि दे ने हमरा हड्डी, मरि जेबो तक माय माय कहिने फिरिये। ला मैं ससार दै छी। दीदी गिला सिकवा सब भुला कऽ आ जाउ दुनू दियादनी मिल कऽ। अरे हमरा केहनो सन देवर जी हमरा माफ कऽ दे, हमरा से अगर चोट भौजी लागि हमरा माफ कर दे। हमरा कचरी चौक के दुकान खोल देती ना झिल्ली के। अरे कचरी के कथी ला तू जेबा, हमरा लोग दूसत हंसत। दियादनी तोहर छ ने कनिया नेन जेता कनिया, अपने संगे। आब हम अहाँके राति के पढ़ायब आ पढ़ा के अहाँके हम अपने नौकरी के दीदी ड्यूटी पर अहाँ लगबै। नौकरी पर जायब आ हम पोछा सब लगबै अहाँ कथी ले। नौकरी पर कथी लिखे पढ़ी वाली नौकरी सिखा देतौ। अरे ओहे में सिखा देतौ ने कनी मनी तऽ टेंशन नौकरी नहि पर लिअ। जेतौ। अहाँके हम राति के जे ड्यूटी से एबै ने तऽ अहाँके पढ़ायब लिखायब आ अहाँके कामयाब बना के हम अपने ड्यूटी में हम जे है अहाँके लगवा देब। अखन जा, अखन जा पूरी आ हलवा बनाउ तऽ भौजी खेतै, माय खेतै। बड़ गोतनी जे होइ छै माय दाखिल एक रति तू करि लेबहो तऽ की भऽ ठीक छै, हम सबटा काम करबै। हमहूँ हम हाथ हम बटा दीदी के देबै। गोरो हाथ जाय देबै अथी तऽ नौकरी पर हमहूँ से। कऽ देबै तोरा। अरे बस बस छोटकी, हमरा गोर हाथ नहि, बस प्रेम बना के रखू। आँय? अरे कमाइ छी हम ककरा ला? अपने सब ला ना। सही बात। एकता बना के रहबै तऽ सब किछु हेतै। एकते में बल होइ छै। तऽ देख लेलू केना केना जे है से घर परिवार में लड़ाई होइ छै। ताहि दुआरे जे है से एहि वीडियो में देखलियै हन कि अपने परिवार में लोक जे है से मारि कऽ